स्वाधीनताक अमृत महोत्सव। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग एकटा राष्ट्रक जन्म। भारतक सनगर स्वाधीनता संघर्ष आधुनिक विश्वक महानतम संघर्ष में सँ एक अछि। आकाशवाणी अहाँ लेल प्रतिदिन आनि रहल अछि एहि सनगर संघर्षक झलक। आइ हम बात करब भारत माताक महान सपूत बाघा जतिन आ गोविंद वल्लभ पंत द। 10 सितंबर 1915 के अपन समयक सबसँ बेसी उत्साही स्वाधीनता सेनानी में सँ एक जतीन्द्रनाथ मुखर्जी अंग्रेज सँ अपन अंतिम लड़ाई लड़लनि आ शहीद भेलनि। जतीन्द्रनाथक जन्म अविभाजित बंगालक नादिया जिलाक कुश्तिया उपसंभाग में भेल छल, जे आब बांग्लादेश में अछि। जतिन आरंभिके दिन सँ वर्ग, जाति वा धर्म पर ध्यान देने बिना सब भारतीय सँ प्रेम करै छलाह। एक बेर गामक लोक सबके बचेबा लेल जतिन नरभक्षी रॉयल बंगाल टाइगरक लगभग 3 घंटा धरि मुकाबला केलनि। ओ गोरखा छुरी सँ बाघ के मारि गिरेलनि। एहि सँ हुनका बाघा जतिन कहल जाय लागल। कॉलेजक दिन में जतीन्द्रनाथ सिस्टर निवेदिता द्वारा आयोजित राहत शिविर में शामिल भेला। सिस्टर निवेदिता जतिनक चिन्हा परिचय स्वामी विवेकानंद सँ करेलनि। विवेकानंद जतिन के मातृभूमिक सेवाक मिशन चलेबाक निर्देश देलनि। ओहि काल राष्ट्र ब्रिटिश राजक प्रति असंतोष सँ आंदोलित छल। श्री अरबिंदो जतिन दास के सीक्रेट सोसाइटी बनेबाक भार सौंपलनि। सीक्रेट सोसाइटी युगांतरक नाम सँ प्रसिद्ध भेल आ बाघा जतिन ओकर कमांडर इन चीफ बनला। जतिन बड्ड बेसी प्रेरक आह्वान केलनि, आमरा मोरबो जगत जागबे, मने हम राष्ट्र के जगेवा लेल प्राण देब। ई भारतीय लोकनिक हृदय में राष्ट्रवादक ज्वार पैदा कऽ देलक। जतिन रास बिहारी बोस सहित कतेको युवा के प्रेरित केलनि। रास बिहारी बोस तो जतिन के उत्साही व्यक्तित्व वाला वास्तविक जननेता कहै छलाह। 1914 में जखन पहिल विश्व युद्ध शुरू भेल तऽ जतिन अंग्रेज सँ लड़ाई लड़बा लेल जर्मन क्राउन प्रिंस सँ हथियार मंगलनि। शिपमेंटक आगमन लेल जर्मन संगे समन्वयक भार एम एन राय के सौंपल गेल। अपन संगी सभक संगे जतिन बालेश्वर लग नुकायल छलाह, जतऽ हथियार सँ लादल जर्मन जहाज अयबाक छल। मुदा ई कंसाइनमेंटक सूचना आयरिश एजेंट द्वारा लीक भऽ गेल आ अंग्रेज सब हुनका पर हमला कऽ देलक। एक दिस आधुनिक हथियार सँ लैस अंग्रेज सब छल तऽ दोसर दिस जतिन आ हुनक संगी सब पिस्तौल सँ मुकाबला कऽ रहल छलाह। तैयो जतिन आ हुनक संगी पूरा जीजान सँ लड़ला। एहि घटना में बाघा जतिन गहीर रूप सँ घायल भऽ गेला आ अगिले दिन बालेश्वर शहरक अस्पताल में हुनक निधन भऽ गेल। The poet Nazrul Islam hailed the Battle of Balasore as the Haldighat of New India. Balasore বুড়ি বালামের তীর, নবভারতের হলদিঘাট, উদয় গোধূলি রঙে রাঙা হয়ে উঠেছিল যথা অস্তপাত। আনিল গগন গম্বুজ ছোঁয়া কাঁপিয়া উঠিল নীল অচল, অস্ত রবিরে ছুটি ধরে আনে মধ্য গগনে কোন পাগল। আপন বুকের রক্ত ছলকে পাংশু রবিরে করে লোহিত, বিমানে বিমানে বাজে দুন্দুভি, থর থর কাঁপে স্বর্গভীত। দেবকী মাতার বুকের পাথর নড়িল কারায় অকস্মাৎ, বিনা মেঘে হলো দৈত্যপুরীর প্রাসাদে সেদিন বজ্রপাত। कानूनवेत्ता आ स्वाधीनता सेनानी गोविंद वल्लभ पंतक जन्म 10 सितंबर 1887 के अल्मोड़ा लग खूंट गांव में भेल छल। ओ 1928 में साइमन कमीशनक विरोध में आंदोलन में हिस्सा लेने छलाह। पुलिस पंत पर प्रहार केलक आ हुनका गहीर चोट लागल। एहि चलते पंत फेर कहियो जीवन भरि पीठी सोझ नहि कऽ सकला। स्वाधीनता संघर्ष काल ओ कतेको बेर जेल पठायल गेला। नोन सत्याग्रहक आयोजन करबा पर पंतकेँ 1930 मे गिरफ्तार कयल गेल आ कतेको सप्ताह धरि जेलमे रहय पड़ल। प्रांतीय कांग्रेसक अधिवेशनमे भाग लेबा पर 1933 मे पंतकेँ गिरफ्तार कयल गेल आ 7 मास धरि जेलमे राखल गेल। सत्याग्रहक आयोजनमे सहायता करबा पर पंतकेँ एक बेर फेर 1940 मे जेल पठा देल गेल। 1942 मे भारत छोड़ह आंदोलनक प्रस्ताव पर हस्ताक्षर करबा लेल हुनका 3 बरख अहमदनगर जेल में बिताबऽ पड़ल। स्वतंत्रताक बाद गोविंद बल्लभ पंत उत्तर प्रदेशक प्रथम मुख्यमंत्री बनला। 7 मार्च 1961 के 74 बरखक उम्र में हुनक निधन भऽ गेल। ओहि समय ओ देशक गृह मंत्री छलाह। आइ बस एतबे। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग काल्हि फेर भेटब नव कड़ीक संग।